कहाँ से हैं आप? कहाँ से? हम दरभंगा से हैं, बेला मोड़। देखै छियै ने सबटा वीडियो? हाँ, सब जय जय वीडियो रहै छै देखै ने? छियै, जय, बड़ बढ़िया बस महादेव। बस इएह अहाँ सबके प्यार रहे, बस इएह। बस। ई सब हालांकि बहुत देर पाछू गेला नहीं हो। हाँ, हम गाड़ी से अंदर में बहुत- म्यूजिक सिस्टम एते हेवी है जे हमरा आवाज नहीं जाइए। हाँ, तो कोई बात नहीं, हम लोग जतऽ भैया रुके ओतहि रुकबै, हम हाँ, ओकर फोटो तऽ- लेबै जरूर आइ। वीडियो में मोन लगै छै ने? हाँ, बड़ नीक लगै छै वीडियो अहाँके, बड़ नीक। ठीक है, देखियौ अहिना अहाँ सब इएह सब छोट भाई सब सपोर्ट करै छै तऽ हम आगाँ बढ़ि रहल। बिहार के सबसँ पैघ मॉल छै मुजफ्फरपुर में आइकॉन मॉल। हमरा जहाँ तक बुझल है बिहार में सबसँ पैघ मॉल इएह छै। हाईवे साइड में छी, एते दुकान छलैया और देखियौ काज भऽ रहल छै। ई लगेनाइ जरूरी छै, पीछा से मोटरसाइकिल सब ठोकैत रहै छै। तऽ आब एकर काज तऽ भऽ गेल छै। रोड पूछलियै ने, इहो सब्सक्राइब, अहूँ सब्सक्राइबर छियै यौ? हैं? मैथिली का। मतलब जेकरा पुछियो से सब्सक्राइबरे छै। एखन तक एकोटा बिना सब्सक्राइब वाला नहि भेटल है। अखन हम निकलि रहल छी मधुबनी, कियाकि हमरा चाही बुलेट लेल मॉडिफिकेशन, और एहन बुलेट जेहन अपन मिथिलांचल में एकोटा बुलेट नहि होइ, मतलब एकदम जबरदस्त हमरा अपन बुलेट के बनबैके अइ। साँझ के भऽ रहल अइ 6:40 और अखन हम निकललहुँ हँ एहि दुआरे, साँझ के एहि दुआरे छी कि ट्रैफिक नहि भेटै। ई सब हालांकि बहुत देर पाछू गेला नहीं हो। हाँ, हम गाड़ी से अंदर में बहुत- म्यूजिक सिस्टम एते हेवी है जे हमरा आवाज नहीं जाइए। हाँ, तो कोई बात नहीं, हम लोग जतऽ भैया रुके ओतहि रुकबै, हम हाँ, ओकर फोटो तऽ- लेबै जरूर आइ। वीडियो में मोन लगै छै ने? हाँ, बड़ नीक लगै छै वीडियो अहाँके, बड़ नीक। ठीक है, देखियौ अहिना अहाँ सब इएह सब छोट भाई सब सपोर्ट करै छै तऽ हम आगाँ बढ़ि रहल हमरा छी। तऽ बड़ नीक लगै अहाँके वीडियो, हम तऽ डेली जखन देखै सुनलियै छी। ने तखन रोकि देलियै ने, जाबे तक नहि सुनलियै ताबे तक नहि रोकि। बड़ नीक, बड़ धन्यवाद अहाँके। अने अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। चलू तऽ आब निकलल जाय, कियाकि रूट लम्बा छै। देखै छियै कतऽ भेटैए सामान। ओना कोशिश करबै जे मुजफ्फरेपुर चलि जाय, कियाकि दरभंगाके अन्दरमे ट्रैफिक बड्ड रहै छै, बड्ड बेसी ट्रैफिक छै। कतऽ जायके छै तऽ पहिले हिनकासँ भेँट कऽ ली, तकर बाद चलल जेतै। आबि गेलहुँ हँ, देख सकै छियै एयरपोर्टके गेट, दरभंगा एयरपोर्ट पहुँच गेलहुँ हँ। आब आगाँ देखियौ दिल्ली मोड़, दिल्ली मोड़ आबि गेलहुँ हँ। लहायल रहत, मतलब तेज रहत तऽ ई गुमती अहाँके जाम नहि भेटत, नहि तऽ ई गुमतीके तऽ जोड़ा नहि छै, जामे रहै छै हरदम। कपार हमर आइ तेज एकदम, देखै छियै भीड़ भेटल, बुझाइ नहि रहल दरभंगामे छी। भोरका समयके फायदा भेलैए। आब निकलै बेरमे कते समय लागत से तऽ भगवाने जनता। आ ई कहिया बनतै से कोनो ठीक नहि छै, 60 सालसँ बनि रहल है। बाप रे बाप, ने बचि गेलियै दोसरमे। देखियौ हैया दोसरमे धराए गेलहुँ। एकटामे कपार लहलहायल रहै, एकटामे कपार कमजोर भऽ गेल। ई तेसर गुमती अइ, ई खुजल अइ, मतलब अजीबे हाल छै। कोनो बंद चलू, ओना खुजल तऽ नीके बात, जल्दी क्रॉस कऽ जायब। गाड़ी लगा कऽ मोटरसाइकिल लेबऽ पड़लैए, रस्तामे भीड़ कम होइत ताहि दुआरे गलिए गली निकलि सकी। कनि देखै छियै कतऽ भेटैए दरभंगामे, अगर नहि भेटत तऽ मुजफ्फरपुरके हम रास्ता तय करब। गमकै अगरबत्ती धुआं बढ़िआँ देने छी। लिअ ने पूरे साइड से। रास्ता में जूस तूस पीबै से बढ़िआँ छै लस्सी आ सत्तू, ई सब पियल करू, बेसी बढ़िआँ छै। नाम दरभंगा आबै छै तऽ लस्सी पी लै छी। लकड़ी के छै यौ। हँ, ओ लकड़िए के रहिते छै। राखि दियौ, राखि दियौ, सब चीज रहै छै हिनका सब। बाहुबली के गदा छै एक तरह से। सौंफके बुरादा। हम हिनका लग लास्ट 15 सालसँ अबै छलै, जखन जखन अबै छियै 15 साल तऽ निश्चित है। अहाँके 160 रुपये भेलै। एक नंबर, एक नंबर। कोक तोक पीबै से बढ़िआँ छै जे लस्सी पी लेल करू। ई सब हेल्दी सेहो छै, हेल्थ लेल सेहो बढ़िआँ रहत, पीबैमे सेहो बढ़िआँ छै। पहिल बेर टिश्यू पेपर भेटल है अहाँ दुकान पर, आइ तक टिश्यू पेपर हमरा नहि भेटल रहै। नहि नहि, हे मजाक नहि करू, पहिल बेर भेटल है। आब राखऽ लगलियै। आब राखऽ लगलै, पढ़ल लिखल लोक सब बेसी आबऽ लागल है ने। कस्टमर डिमांड के हिसाब से करऽ पड़ै छै। दरभंगा पूरा बौआ गेलहुँ, दरभंगामे नहि भेटल, टाइम सेहो लागि गेल काफी। आब मुजफ्फरपुर निकलै छी, विदा होइ छी। अगर ओतऽ नहि भेटल तऽ 2-3 हजार रुपया के पेट्रोल आ खाना पीना बर्बाद। यूट्यूब पर देख लीजिएगा, मिल हाँ, हम जाएगा। देख रहे हैं। बाकी कहाँ से हैं आप? कहाँ से? हम दरभंगा से हैं, बेला मोड़। देखै छियै ने सबटा वीडियो? हाँ, सब जय जय वीडियो रहै छै देखै ने? छियै, जय, बड़ बढ़िया बस महादेव। बस इएह अहाँ सबके प्यार रहे, बस इएह। बस बस, अहाँके देखली छै, लेकिन गाड़ी अहाँ नहि रोकली है। नहि नहि, गाड़ी अंदर आवाज नहि उठता है। अच्छा, अच्छा, ठीक चलू, छै। ठीक। दरभंगा में तऽ नहि भेटल, आ मुजफ्फरपुर लेल हमसब निकलि गेल छी। तऽ एखन देखियौ कते टाइम लगैए मुजफ्फरपुर जायमे। एखन तऽ 12:43 भऽ गेलै। एक्चुअली काफी टाइम एहिठाम बर्बाद भेल हमर, लेकिन चलू कोनो बात नहि। जे काजसँ आयल छै, अगर ओ काज पूरा भऽ गेल तऽ ठीके छै। एतऽसँ अहाँके मुजफ्फरपुर 61 किलोमीटर आओर पटना 138 है। चलल जाय। के अहाँके टोल प्लाजा पर आबि गेलहुँ हेँ। सामने टोल प्लाजा। टोल प्लाजा मतलब तऽ बुझिते हेबै, रोड टैक्स। जे रोड पर हम अहाँ चलि रहल छी, ओ खाली दू चक्का तीन चक्काके शायद नहि लगै छै, ऑटो आ बाइकके, बाकी सबके लागै छै। तऽ ई देखै छियै, मुजफ्फरपुर 27 किलोमीटर है। ई मुजफ्फरपुरके टोल प्लाजा भऽ गेल। अखन अगर ई बैरिकेडके उड़ा दिए तऽ गाड़ीमे डेंट आबि जायत, लेकिन फास्टैग जे छै से कटबेनाइ बहुत जरूरी। आज कऽ लेबै। हाँ, चलो, अहाँ भाईजी से पता पूछलियनि तऽ भाईजी चिन्हते छथि। चलू, बता देला लोकेशन। जाइ छी, अहाँके अगला ब्लॉगमे रहबे करब। ठीक छै? सब अहिना प्यार सपोर्ट रहबाक छै। धन्यवाद। पुर शहरके अन्दर पहुँच गेलहुँ हेँ आओर अब तऽ जाम नहि लागै तऽ बड़ बड़का चीज छै कि मुजफ्फरपुरके जाम नामी छै। तऽ कम किनको किनको सब पुछलियनि हेँ तऽ बताए देला है जे एतऽ छै लोकेशन, एहिठाम भेटत। आओर कहै छै जे बिहारमे सबसँ बेसी स्पेयर पार्ट लए मुजफ्फरेपुर मशहूर छै। तखन चलल जाय। ई गोलम्बर लगाबि गेलहुँ हेँ, जीरो माइल जकरा कहै छै। मुजफ्फरपुर जीरो माइल पर छी एखन हम। तऽ बस एतऽसँ आब आगाँ चलै छी। लाल बत्ती तऽ जरि रहल अइ, जामो लागल छै, देखै छियै। के आगू बढ़ि रहल छी, कियाकि रस्ताके जानकारी नहि अइ आओर मैप पर बेसी विश्वास नहि करी, कियाकि अखने देखलियै जे मैपके विश्वास करै चक्करमे 4टा लड़का खतम भऽ गेलै। पुल नहि बतेलकै जे रोड टूटल छै। आओर ओनाहो लोकलमे मैप की काज करतै? मनुखे ने मैप बनेने छै, मैप थोड़े मनुख बनेने छै। ताहि दुआरे हम लोकेसँ पूछि पूछि कऽ जा रहल छी। तऽ ई भेलैए जे जते आदमी सब पता पुछलियै, केओ देखियौ बाबू, सब चिन्हे जाइ छै। कहै छै, कोइ कहला जे हम देखलहुँ हेँ, कोइ हम देखलहुँ हेँ। हँ, तऽ देखले छी। मैथिलीमे बाजू, मैथिलीमे। आओर सोशल मीडिया हमरा अगर किछु देने अइ, सबसँ बड़का चीज ई देने अइ जे हमर चेहराके पहचानके मोहताज नहि रहऽ देलकै आओर अहाँ सब सबगोटा हमरा जनै छी। एहिसँ बड़का सीधा चीज कहै किछु छै चाचा जे की सेवा करू। हँ, मतलब एखन एकटा चाचासँ पुछलहुँ तऽ की सेवा करू। ई अलग चीज छै, ई प्रेम छै। रोड पुछलियै ने, इहो सब्सक्राइब, अहूँ सब्सक्राइबर छियै यौ? हाँ। हैं? मैथिली का। मतलब जेकरा पुछियो से सब्सक्राइबरे छै। एखन तक एकोटा बिना सब्सक्राइब वाला नहि भेटल है लोकेशन पता करे में। मारीपुर के रास्ता बता देला है, मारीपुर रोड। मारिकपुर जाना है? हाँ। हमारी इधर से भी जा सकते हैं। इधर से, इधर से। आगे से। गोबर सही से जाना होगा। रोड से नीचे, ओवरब्रिज से नीचे। ऊपर में है। ऊपर में है। और यहाँ से जाना गुमती छै ने जे मुजफ्फरपुर में फेर गुमती लागि गेलै। सबठाम अहाँके जाम हेबे टा करत। आ मोटरसाइकिल वाला सबके ट्रेन के ऊपर से चलि जेबै। आर चलू। हँ, देखियौ, हैया सजमनि केना रखने छै। ई पक्का गाँव से लऽ जा। हँ, ई गाँव से एलै सजमनि लऽ कऽ। तोड़ि कऽ। हँ, दूटा सजमनि। सजमनि गोलका। ताकै लए बौआ रहल छी, तखनसँ छिछिया रहल छी, लेकिन अखनो हमरा उम्मीद नहि अइ। तते रोड बदललहुँ हेँ, तते आदमीसँ पुछलियै हे जे पहुँच जायब तकर बादे बुझियौ जे पहुँच गेलहुँ। सब छै, सबटा बन्द छै, कियाकि महीनाके आखिरी संडे छै। देखियौ यार, टोटल बन्द छै। एहन कपार जरल हुए जे 3000 4000 खर्चा होके आबी, 5000 रुपैआ, ई सबटा बंद। मजबूरी की नहि करावे आदमी के, देख सकै छी। नहियो चाही, लेकिन अहाँके नॉक सब ठाम करतै ई सब। बाकी अहाँ सबके इच्छा है जे अहाँके अगर लैके है तऽ लिअ, नहि लैके है तऽ नहि लिअ। या तऽ वरना के बम्फर कहला है छै, देख लै छियै। एकदम ऑफ भऽ गेलै, मतलब दिमाग खराब भेलै। एते बौएलहुँ हेँ मार्केटमे, तहन सामान नहि भेट रहल अइ। आ भेटल है तऽ मधुबनीमे जे चीजके हमरा 10,000 कहैया, ओतऽ एकरा 12,000 कहैया। बताउ, एते बेसी छै। देखियौ, गाड़ीवला काज भऽ जायत तऽ बुझबै एकटा काज तऽ भेल। गाड़ी हुए लागल अइ, देखै छियै। भरि दिन बौआइते रहि गेलहुँ आइ। भोजन हेतै, भोजन बिना किछु नहि हेतै, भोजन हेतै। सबसँ ने बिजनेस सिखबाक चाही। हम गेलियै ये, हमरा की रिंगके कवर दऽ देला, मतलब चाभीके रिंगके कवर। देखबै छी, ई वला लागल रहै। आओर अखन देखियौ, ई ई ओना काफी सुन्दर लागि रहल छै। एहि बेर जे देला है, देखियौ, काफी सुन्दर छै। हुंडई लोगो तोगो। मतलब सामान बेचनाइ सिखबाक चाही। कतऽ चिपका दै छै सामान फटसँ, आदमीके देखलक कि सामान चिपका देलक। हाईवे साइडमे छी, एते दुकान छलैया। आओर देखियौ, काज भऽ रहल छै। ई लगेनाइ जरूरी छै, पीछासँ मोटरसाइकिल सब ठोकैत रहै छै। ताहि दुआरे हमर दुकान छलै, हमर काज चलि रहल छै बहुते गाड़ीके, तऽ हम अपन साइडेमे करबेलहुँ। हम ओनाहो साइडेसँ काज करबै छी, साइडमे भऽ जायत तऽ बेसी बढ़िआँ। जीवन सब लए एक रंग नहि होइ छै। देखियौ, कते मेहनत छै। हम हरदम कहै छी चीज गेलै हौ। ई पन्नी तन्नी फाड़ि दिहक बौआ। हँ, पन्नी नहि रहऽ दिहक, पन्नी हटा दिहक। हँ, ए नीको नहि लगतै। केहन लगै छै? देखै छियै, गाड़ी पुरान आ बम्पर नया। ई लोक सब दुआरे लगेलहुँ हेँ, कुकुर चालि दुआरे सटा जे दै छथिन, ताहि दुआरे। होइया, भऽ गेलै। लगेनाइ जरूरी छलैए प्रोटेक्शनके तौरमे, जान बचे ताहि दुआरे। तऽ आब एकर काज तऽ भऽ गेल छै। आब बाइकके जे सामान लैके छै ओ आगाँ बढ़ै छी इम्हरे हाईवे पर, तऽ लऽ लेबै। बाकी बताउ कमेंटमे जे केहन लागि रहल छै। फाइनली पहुँच गेलहुँ हेँ एकटा दुकान पर। देखै छियै बुलेटके सामान दै छथि कि नहि, कि टाइम लगबै छथि आओर पता नहि। परेशान तऽ भए गेल छी, लेकिन चलू देखै छी कतऽ लऽ जाइ छी। देखियौ। इतना तो हमें डिजाइन पसंद कर ली। जो भी है, साई पराडो नहीं है? नहीं। नहीं, साई पराडो में भी डिजाइन अभी आया है बस। चलो, इसको खोलिए, दिखाइए, निकालिए। ये तो ब्लैक है, नहीं है? ना। ये तो वो है, सिल्वर है, इसलिए निकाला दियो। बता बड़ा। ई पूरा एलॉयजे छै। अच्छा। बिहार के सबसे पैघ मॉल छै मुजफ्फरपुर में, आइकॉन मॉल। हमरा जहाँ तक बुझल है, बिहार में सबसे पैघ मॉल इएह छै। देखियौ कते टा के छै। बिहार लेल काफी पैघ भेलै ई मॉल। सब चीज छै एहिमे, देख सकै छी। वुडलैंड, जूडियो तूडियो सबटा लागल है।